आम के महीना आम बिछलो भोरे भोर, आम के महीना आम बिछलो भोरे भोर, आम बेची बेची गे बहिना गहना गढ़ेबै बेजोर, आम बेची बेची गे बहिना गहना गढ़ेबै बेजोर। गे माय गे माय, एहि बेर तऽ आम बेच बेच कऽ बेच बेच कऽ खूब पैसा जमा करैके है आ घर से नीक जिका बनवा लेबै आ ओकर बाद पैसा जब बचतै तऽ अपन सैया जीके कहबै हमरा एगो मंगलसूत्र निमनका आ एगो झुमका बना दू, झुमका बना दू, तब नीक रहतै ने, कहनो भऽ जेतै, घरके घर बनि जेतै। गे दाइ गे दाइ, बड़ लेट भऽ गेलै, कखन जेबै बेचै लए बुझऽ तऽ। फेर जाइ छी आब। भोरमे जेबै से लऽ लेबै एक गे माय गे, किए आबि गेलियै? अखन तक धुइते छियै। नहि नहि, बस भऽ गेलै। तऽ आबे हम आमो एक छिटा बेच के आबि गेल। अहाँके आम बिका अखन तक गेल? हँ। चलू नीक वाला बात है कि अहाँके आम बिका गेल। अहाँ हमरा ला चिंता नहि करू, आइयै हाँ। हम जेबै आ 1 घंटा में देखबै हमर छिटा खाली कऽ के हम चलि एबै। ए, मुँहे में छै एक बार बाजि देलियै भऽ गेलै, तोते बिक जाइ छै। अहाँ जी का नहि छी से एक भोरे गेली तऽ अखनी एली ग, केहन छी से नहि जान। एक भोरे बेसी गेली अहाँ। तू ने तऽ बेसी छै व्यक्ति के तब ने बुझती तू बेचै छी जाके। ये अखन बेचबे एको छिटा करबै, नहि बेचै। बेचबे करबै, अहाँ चिंता किया करै छी, केला घबराइ छी? एक बेर छिट्टा माथा पर उठेबै ने हाँ। आ बोली लगेबै हमर आम छक्का उड़ि जेतै, छक्का उड़ि जेतै, अहाँ घबराउ नहि। आ कनि सुनू ने, हे, हम तऽ जाइ छी लेकिन हाँ। एगो काम है, कनि एगो कड़ाही रहि गेलै या आ चूल्हा चौका ओनाहिते है, कनि नीप लेब आ कड़ाही मोछि लेब। किया? ए, हे, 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 सब चीज हम ही करिए हैं, जे कहबै से हम कहलू। केहन बात अहाँ बजै छी? आइये घरमे छी दुनू प्राणी तऽ दुनू प्राणी मिलजुल कऽ कमेबै नहि, घरके काम काज नहि करबै तऽ घर दुआर केना चलतै? अहाँ सब पहिले तऽ कमा के तऽ हम आबि गेलियै, अखन आबै के अहाँके खाना बना के देलियै खाय ला, अहाँ आम बेचऽ गेलियै कि नहि खाना खा कऽ? हाँ। आँय? गेली कि नहि गेली? अंगना घर सब बहार लेलियै, बचलै बस चूल्हा नीपऽ के आ कड़ाही मोजे के तऽ माजि लेबै तऽ की भऽ हमरा जेतै? बुते नहि हैत ई सब माजल से कहि दै छी। हमरा पता है कि हमर सैया जी कऽ लेतै, चूल्हा नीप लेतै, कड़ाही माजि भुखले लेतै। रहि जायब से कहि दै छी, भुखले रहि जायब, हमरा बुते नहि हैत। छिट्टा उठाउ ना। से हम उठा दै छी। हमरा पता है ना अहाँ सबटा काम काज कऽ के रखबै। गेदाइ गेदाइ, जाबे तक आयब तबे तक काम काज कर लेब की? हम बस गेलहुँ आ 1 घंटा में एलहुँ, ठीक है? अच्छा ठीक छै। अच्छा ठीक है, कुछ मन करत खाय के तऽ छै खाना पीना बचल खा लेब, ठीक है? जाइ छी ठीक छै, हम। ठीक छै, हम खा लेबै। जाइ छी। बाप रे मोगिया, एहन मोगिया नहि हम देखलहुँ हन, सब काम को चाही अबै के हमरे से करबा दे। आउ तनी बहिनी ने तो मोगा नहीं आम ता बाप ने बाप, एक तो नहीं तो 3 गो पेथिया हमर छूट गेल। आय आ नहीं जाम गाँव के चौक पर बेचे नहीं आम त आम क्षमता चौपट भ जाए, छल जात क्षमता आम आ कोनो फायदा नहीं रहत, 3 6 65 रुपया के घाटा में चलि जाए। आय ताहि दुआरे आइ दिमाग छै बेचे के है आम चौक पर जाके, ओ नहीं तो मौगी छब धोचिया मौगी जब आबि के छीट छेक लैया आ ओ अपन आम बेच के चलि जाइया आ हमर आम रहिए जाइया। ताहि दुआरे जाइ छी ओकरा आयल छै पहिने चौक पर अपन अड्डा जमा देबै। हाँ, अब तऽ ठीक रह, अब तऽ ठीक रह। यहाँ तक चौक के पेथिया है आ पेथिया पर छुलैया यहाँ स्टार्टिंग है हतिया के। अब तो बढ़िया रह, अब तो बिछबै दे। हाँ, जब घर छेकल रहा तऽ पहिने छप छप पहिने कोनो कस्टमर लेतै हमरा लग लेबे करतै, लेबे करतै। बैठे दे, बैठे दे। आय आमनिया आमनिया, आय एक चामे, आय एक चामे 1 किलो आमनिया आमनिया, आय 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 अरे मालदा आम खाइए। बुझक हमरा से पहिले मर्दवा अरे चला लेके मालदा आम केना लीजिए, होतै? लीजिए। खैर कोई बात नहीं, अतिथियो रहबै। आय ठीक है। कहलो कनी गाचै के के, गाचै के के। अच्छा ठीक छै, कहलो कनी हमर छिट्टा उतारि दितियै। नहीं नहीं, हमरा कोनो बात के बात नहीं है, हम नहीं ककरो कुछ चिंता नहीं। नहीं समरे उतारि दू ना कनी। आय, एक कथी सौ रुपया मर्दवा किलो, है के? आय, एक सौ रुपया किलो। आय, आय, कनी उतारि दू ना, नहीं समरे। अरे तालू ना जाओ आ तते दो चार गोला के जाओ कहीं ओकर, हमरा कथि लागत? ओते और मेठल कहूं लोक भेल गगै दैया के दैया, केहन चल ओहिठाम? रुपया, चल रुपया। आय, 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 आय। हाँ, हाँ। आय। हाँ, my गे my, है केहन छी? उतारि दी तऽ अहाँके देह घटि जायत कि छोट छी तऽ आओर छोट भऽ जेतौ? आँय? आय, बेसी लाबा लाबा नहि बाजू अहाँ। लाबा लाबा नहि बाजू अहाँ, ना खना मोजे खना मोजे नहि मानू। हम बजै छियै तऽ अहाँके की लागैया? आँय? हमरा की लागत? हम हमरा कोनो बाते नहि है, केना अहाँ केना कहै छै? अहाँ अहाँ अपन काम कत कत केना कहैया? अहाँ अपन काम करू, अपन काम करू। आय, आइए, आइए। आय, एक चाय में 1 किलो आम, एक चाय में 1 किलो। आइए आ लीजिए लीजिए मालदा आम आ खाइए बढ़िया जकाँ। ई मर्दबा तऽ 100 में 1 किलो बेचे है क्या? एकरा से अगर हमरा पहिले बेचे के है तऽ कनी कम कऽ के दे पड़तै हमरा, आइए। नहि? हाँ। आले आबै मालदा जा आम जा लिअ। ये आबै जा जा, बड़ नीक आम है मालदा आम लिअ, 100 में 1.5 किलो आम लिअ, लिअ लिअ 1.5 किलो आम, 100 में 1.5 किलो तोनी मई। आम एकदम। ई मौगी तऽ हमरा जे कंपटीशन करे लगलै नौ पाइ। हम 100 रुपया किलो बेचै छी आ ई कहीं एक में 1.5 किलो। आउ, एक एना में तऽ हमर बड़ नीक आम है चेकअप भऽ जायत। मालदा आम, एक बेर खायब तऽ घुरि घुरि आब। आउ आउ लै जा जा मालदा आम, 100 में 1.5 किलो, 100 में 1.5 किलो लै भूख जा मौगी जा। आब हमलो चलाकी कऽ ले दे। आइए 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 मालदा आम खाइए, एक चाय में 2 किलो, एक चाय में 2 किलो, आइए खाइए खाइए। 100 में 2 किलो आले लीजिए ओ बाबा। गेदाइ गेदाइ आइए ई मर्दबा ना। 100 में 2 किलो बेचे है, अगर एना भेल तऽ एकरा आम बिका जेतै आ हमर आम पड़ले रह अरे, जायत। छह आ रुपया सीजनी में दू चीज है किलो, क्या, छह रुपया में अगर दू नहीं किलो। बिकेलै तऽ खराब भऽ जेतै। की करू की करू, आइए, कुछ तऽ करऽ ए। पड़तै, दिमाग अरे लगाबऽ बाबा पड़तै। साहब, सुनिए सुनिए। हाँ। एक चाय में 2 किलो। हाँ। आओ आओ ये दीदी बहन भैया सब आओ आओ, आम ले जाओ मालदा आम, 100 में 2.5 किलो, 100 में 2.5 किलो आम लियो। देखो एकदम गोटगर गोटगर, आधा किलो का एक आम है, 1 किलो में अढ़ाई से अढ़ाई, एक, 100 में 2.5 किलो, 100 में 2.5 किलो आम लिया। ये मौगी तो और कपिन तिछने बाबा भागल जाए लो पाए। लिया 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 एक चाय में आम लिया। 1.5 किलो का बदला 2.5 किलो को दल कहीं तो हाय लुक मौगी आम तोला से आप देखिए हम कितने बलका चला की कॉलेज। हाय एक चाय में मालदा आम 3 किलो, एक चाय में मालदा आम 3 किलो, आइए खाइए बढ़िया जगह गुदगल आम है, आधी खिपती खिपती मिलेगा, आइए आइए एक चाय में 3 किलो, एक चाय में 3 किलो लीजिए। गिदा गिदा अब हम की करू, हम दिलिया 2.5 किलो 100 में तो मर्दवा दही 100 में 3 अरे किलो, दादी। केना करू केना करू। अरे ये आमला नहीं डायरेक्ट एक चाय में 3 किलो। ये दीदी बहन सब आओ आओ आओ, आम लो आम लो, 100 में डायरेक्ट 5 किलो, 100 में 5 किलो आम लाई जा जाओ लाई जा जाओ। मालदा आम है, एहन आम पूरा बाजार में नहीं मिलत, पूरा पेठिया पे एहन आम नहीं मिलत, 100 में 5 किलो। तो नहीं बहनी ई तो मौगी एक चाय में 5 किलो बेचे लगल, हम लोग कुछ दिमाग लगो पड़ा था। लुक आइए आइए मालदा आम खाइए, एक चाय में 6 किलो, एक चाय में 6 किलो, आइए लीजिए लीजिए लीजिए। हाँ मालदा आम खाइए बढ़िया जगह खाइए। अरे मितगल गुदगल जब है, अरे इसका हाथी का कोनो पता नहीं मर्दबा तो चलेगा। बड़ होशियार है क्या, जीतो देखे ना मने लड़ रहल है। अरे लेकिन लीजिए, हम एक चाय बेटा में थोड़ा 6 किलो। जीतो नहीं देबो, घर से हम शपथ खा के आयल छियै, शपथ खा के आयल छियै कि पूरा आम बेच के हम जेबै, लेकिन आइए, तोरा से आइए। पहिले आम बेच के हम घर जा के रहबै, जा के ओहिके खातिर हमरा कुछो किया नहीं करऽ पड़ो, कुछो किया नहीं करऽ पड़ो। आले हाँ, लीजिए, आइडिया। लीजिए। आओ, एक चाय में आओ, 6 किलो। आओ, आबै जा जाओ, लै जा जाओ, आम लै जा जाओ। एक चाय में 6 100 किलो। में पूरा छिटा ल जाओ, आओ, आओ, लै जा जाओ, आम लिया, आम लिया, 100 में पूरा छिटा ल जाओ। नो भाई, लै जा जाओ, ई मौगी लै जा बता जाओ। चंदन भऽ गेलै की? आय, लोक मौगी, ई तोला पुला छिटा के आम हम लेबो, हम। लै देखा जा लै छी। जाओ, आम लिया, ये आम लिया। आय। 100 में पूरा छिटा ल जाओ। पुना छिटा दै छै एक चाय में? हाँ। आ लिया, एक चाय रुपया लिया, आ पुना छिटा आम हमरा दैये। अहाँ लेबै आम? हाँ, हाँ। अच्छा कोई बात नहीं। आ तऽ एक सौ पलटि दियौ, पलटि दियौ, आ तू। हाँ। गदिया, गदिया, लिया, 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 लिया। बढ़िया बात केलहुँ अहाँ, बेच में बेच के जल्दी चल कथी? घर ले जाओ। अहाँ सब हार माने वाली, हार माने वाली, अहाँ सब पहिले आले आम बेच ओनाहितो। लेलियै, अहाँ सब पहिले बेच लेलियै। ओनाहितो चाय अहाँके कतोली में तेल लऽ के रखलियै हँ, हाँ। जब मालिश कऽ देत करबे बढ़िया। करतै कि जब काम कऽ के जेबै तऽ नहि करतै? हाँ, नहि हाँ, करतै? सही बात। हैं? हाँ, हाँ। जा। ला। जाउ चाची के कहबै आम लो, पूरा आम बेच के चलि एलियै। तो कथी? हमर चाची हमरा बड मानतै कि हम पूरा आम बेच के चलि एलियै। हाँ। देखू तऽ, 1 घंटा लगबो नहि केलै। हमरा मखाने के खीर बनेने हेतौ, जो। आइ जाइ छियै। हाँ। हमरा तऽ बड़ तारीफ करतै हमर कि हम तुरंत आम बेच के चलि एलियै पूरा छिटा के। गेता गेता जाइ ने जल्दी आब। तो नहीं बहिनी, ई मौगी जे खोंच मऽ के जा रहल या, देखक नौ बाइ जेना लागे बड़का हम तिल मारि देलियै। नौ तोली के आइ जो ने घर पर पहिले तकर बाद छेँ तोरा बतेतौ, थूलतौ तब तू बुझबिही। छित्ता भैल आम 6 रुपया में बेच लेलकै आ खोंच भऽ रहल या खोंच। आब देखिए हम की कहने छियै, आब तऽ दुगुना नफा में कमा के एतऽ जेबै, पूरा बेच दै छियै। आइए आइए आइए, एक चाय में 1 किलो आम, एक चाय में 1 किलो, आइए। चलि गेल अपने आम बेचै लए, हमरा छोड़ि देलक भैया सब काम करै लए, अगना दूरा सब काम सौंसे झाड़ू ताड़ू मारलू हन, सौंसे आब अथी केलियै, बर्तनो माजि के करऽ पड़ल। बाप रो बाप। झोना लाल छा रे, झोना लाल। हाँ मालिक। ला ला जल्दी आम के पाय ला, आम के पाय ला जा। हमरा जल्दी दे। मालिक मंडी में अखन पाइ अखन भेजे के मालिक है। हमर परिवार नहि एलै हन बेच के। की कहले? परिवार नहि एलै हन बेच के पूरा। रे तऽ पहिले मार नहि एलौ के भागी हम छियौ। हम एलियै हन बेच के 500 के आ आँय? परिवार हम औतै तऽ तब ने देब। भिनसरे आम देलियौ, हमरा साँझ के पूरा नंगरा नंगरी पाइ चाही। कते हिस्सा भेलै तोहर? ए झूना लाल के हिसाब ओ 1000 रुपया, 1000 रुपया जल्दी ला, जल्दी ला। तऽ अखन कहाँ छै मालिक से दलजी दऽ दू, आधा दै छी, लऽ लिअ तऽ। कथी कहली? आधा पाइ दऽ दै छी आ गोदाम पर पहुँचा देब। हजारो पाइ और पाइ काल्हि पहुँचा देब। ए हमरा तू सिखबै छै रे, हमरा तू सिखबै छै? आइ एते गोसा गेलै मालिक यौ। देख कच्चा सादा है का, हम नगदा नगदी गप करै छी का, बुझला की नहीं? आब तोहर आम बिक गेल तऽ पाइ हमरा वापस देबे ना। 500 का हम बेचलियै हन आम। हिसाब हमरा दिए पड़तै, बाजार समिति हमरा पैसा भेजे हमर पड़तै। परिवार नहीं अखन एलै हन बेच के, आबैत हेतै। पैसा ला, पैसा ला जल्दी। हम ई सब नहीं बात नाटक बुझै छियौ, नाटक नहीं बुझै छियौ। 500 अखन दे मालिक। ए तऽ 500 की भेलै? तऽ 500 हम पहुँचा देब, अखन नहि एलै, औतै बेच के तब देब। के एतै बेच के? हमर परिवार आबि रहल छै बेच के। पहिले बार बेच के एतौ? हाँ। आँय? अरे बाप, एकर पहिले बार ओ आम बेचै है? रे धुना लाल। हाँ। पहिले बारो के कोइ छी आम बेचै ले? हाँ, कोइ छै बेचै ले। आइ रे बाप, हैं? आइ रे फोनो तोनो साथ में रखने हो बहु तोहार? नहीं, फोन तो नहीं देने छी। नहीं देने छी? न। रे तोरा कोइ का तू मोबाइल लेतौ, ओकरा होतै कोनो न कोनो मोबाइल। हैं? राति के आबै छी तऽ देखै छी तऽ नहि रहै छै अथी सबमे। तोरा डर से चोरा लैत होतौ, सिरमा तोर में घुसिया लैत होतौ। हैं रे आइ काल्हि के युग में जे है मौगी सब जे है बहुत अथी होइ है कचला, मर्दावा से छुपा के मोबाइल एतने गो रखै है बुटुन वाला। हैं आ जखने मर्दावा के देखलक कि पास तकिया तोर में घुसा लै है। हैं एहन नहीं हो कि तोहर बहू जे कोनो दोसरा मर्दावा से बतियाइत हो मोबाइल पर आ बतियाइते बतियाइते जे ओकर संगे कहीं भागि नहि जाओ। से मालिक नहीं छै हमर बहू, एहन एहन नहीं छै अहाँ जते बुझै छी। रे परसुए के बात है, एकटा मर्दावा कुआ बेचैत रहै। हैं आ छौरी के एगो मौगी के जे 3टा कुआ खुआ देलकै। हैं वएह कुआ वाला मर्दावा संगे फिरार भऽ गेलै, बुझलही? आ से लौट कऽ नहि एलै आ ओकर से बेटा छाती पीट कऽ कनै छलै, कहीं एहन नहि तोहर बहू भऽ जाओ। यै आबै छी। हाँ, आबि गेलै बेच के। हाँ, आ सबटा आम बेच के आबि गेलै, देखियौ ने। आइए अरे बाप। देखिए सबटा आम बेच लेलियै हम। सही में एकर बहू होशियार निकललै, सही में होशियार निकललै झूना लाल। हाँ। सही में कहला जे हमर बहू होशियार है रे। हैं? सही में होशियार हो का। मालिक सबटा इएह आम बेच के चलि गेल, चलि एलौ। हाँ। आ ई लिअ आम बेच लिअ से पैसा लिअ। हाँ। ला ला जल्दी। एके सए छै। हाँ। छलै 500 के आम तऽ 100 के अथी भेलै। आइ यौ दूर जाउ ने, एगो बात कहै छी अहाँके। हाँ। हमरा बगल में एगो मर्दबा छलै बैसल, हमरा से पहिले आबि गेल छलै। ओ मर्दबा हमरा से कंपटीशन करै छलै, कंपटीशन करै छलै कि ओकरा से पहिले आम हम बेच कऽ चलि जायब बोलू रे। लेकिन हम दिमाग लगौलियै, ओ हम बेचै छलियै 100 के 1.5 किलो तऽ ओ दे लगलै 2 किलो, हम दू 2.5 किलो तऽ ओ 3 किलो, हम 4 किलो तऽ ओ 5 किलो 6 किलो एना कऽ। तऽ हम की केलियै, कहलियै 100 में पूरा छिटा के आम लऽ जा। दाइ दबर मर्दबा खरीद लेलकै हमरा से आम, हम बेच कऽ चलि एलियै घर। अहिने बाप। अरे तोरी के बाप रौ बाप, बुरा दल के सब चीज अथी मुरो रुपया ले ले हो। बुझियौ हम कहलियै मौगी होशियार है, लेकिन साफे भोपट निकललै, साफे भोपट। देखियौ तऽ 500 के आम जे है 100 में जाके बेच 500 के रुपया ला कतौ से? कतौ से? जकरा देली तकरा से। हम तऽ आम बेच कऽ एली ना। रे तऽ फेर झूना ला केना रे, देबै? बहुत नाटक भऽ गेलै, मालिक बहुत के नाटक केना भऽ देबै पाइ अखन? मालिक के पैसा? हाँ। तऽ उ दऽ दियौ ने, तऽ उ दऽ दियौ। अरे तऽ एक अतने हजार पैसा होतै हमरा 1000 रुपया होतै, 1000 रुपया। 1000 रुपया? हाँ। पर हम तऽ 100 के बेच के एलियै, तऽ हम 1000 कतऽ से दियै तऽ? आँय? तोरा तोरा यै, तऽ गै, बिया केना मारै छै हमरा यै? मार ये केना? 1000 के आम छलै तऽ 2000 ने कमबाक चाही मौगी। हैं? कह तऽ हम बेच के चलि एलियै तऽ। हे। तब हम कतऽ से देबै ओकरा? तू लेना पाइ जकरा देलही से। पैसा पर हम आम तऽ दऽ देली तऽ। हाँ तऽ आम लेना हमरा नहीं चाहिए। ई कथी कहै छी, आम केना के केना देबै मालिक के जाउ ने। पाइ? जहाँ देले तहाँ से पाइ लऽ के आउन जल्दी। नाटक केने छथि। अब आउ, बिया है, आइ, आइ, अच्छा, बुरा आदमी मोन। तू ने मन है पाती पाती दाइ दू। सब चीज बुरा देलक हँ। जाइ छी हम पैसा लऽ कऽ। मालिक ले बाबूजी 100 रुपया ले आम ले जा तू जो बाबूजी जल्दी ले जा। ठीक छै। केहन घन चक्कर ई मौगी है, केहन घन चक्कर है का बुझियौ। हैं हम कहलिए मौगी होशियार है, लेकिन साबे घोपुचन निकले का घोपुचन हैं बुझियौ त 500 के आम जे है 100 में बेच के चलि एलै। हैं ई तऽ वएह बात भऽ गेलै कि छौड़ा के बगा पकायल बड़ी आ छौड़ी के गेल कहचरी, कहियो सक्सेसफुल नहीं होइ है। जय हो घोन के देवता जय हो। आई 1000 के नफा में एलिया हन हम, 1000 के नफा में आय एनाहिते हम सब दिन के आते हम अड्डा जमायल करा, आते जमायल करा। आई क्या धानी मौगी चले बात ही अभागनी एके छा में एक पथिया आम बेच के भागि गेलै। आय आ ओकने आम खरीदलू आ हमरा 1000 के नफा में चलि एलहुँ। बाप ने बाप जाय दे याद के खाँसी के माछ लेब आ तकर बाद घर पर चलि जायब अपन। गेता गेता कोन काल घर घर आर हमरा जा एक पति हम 100 रुपया में मर्दवा के दக்க चलि एलियै, तै के खातिर मर्दवा चोर चोरी के मारि हमरा घर पर मारला, पगला गेल छलै। जाइ छी आम हम वापस लऽ के चलि एबै। आ यार कतऽ जाइ छी अहाँ, कतऽ जाइ छियै? आम कहाँ है? ना my ओए आम अगन छियै जे जे हमरा बगान में आम है, एकटा में बेच के चलि गेलै। हाँ, हम वएह मांगै छियै, हमर आम दो, अहाँ अपन पैसा लिअ, यहाँ 100 रुपया ई लिअ, 100 रुपया हमर आम दिअ, अहाँ लिअ, लिअ अपन पैसा। बता चमकन भऽ गेलहुँ अहाँ। करा बता तऽ भऽ गेलहुँ हम जे कि 1000 के आम हम 100 रुपया में बेच के चलि गेलहुँ। अहाँ कते चलाक छलियै जे हमर 1000 के आम अहाँ 100 रुपया में धाय धाय के खरीद लेलियै। ताहि दुआरे अहाँ अपन 100 रुपया लिअ आ हमर 1000 के आम दिअ, आम दिअ हमरा। हमरा नमक देखियौ आयु यहाँ एक चाके आम अहाँ से जे खरीदलहुँ उएह में 1000 के हमरा नफा भेलै। देखियौ अपना आम के आम छे बिका गेलै। हमर आम बेच देलियै? तऽ अहाँ चनक धान के हेतै नोक के my गे, एना नहि करू, हमरा हमर आम दिअ, नहि तऽ हमर मर्दवा हमरा घर में घुसऽ नहि देत। बढ़िया जा गेलियै तऽ हमरा चाट चोरी के मारि मारल मर्दवा, हमरा घर से निकालि देलक कि आम लऽ कऽ आगऽ। आइ जे पनहा निकललै तऽ थकै तऽ नहि ने, आइ थका गेला ने आइ। तऽ अहाँ केहन छै, अहाँके कनिको बुद्धि रहै तऽ हमरा कहितियै ने। आइ, हाँ। हमर आम दिअ ने तऽ हमर मर्दवा हमरा घर में घुसा देत, हमरा आम दऽ दिअ ना, हमर आम दऽ दिअ। अपन 100 रुपया लू, हमर 100 रुपया रखने छी अहाँ वाला है, लू आने ना। बिजनेस कोना बना आदमी भेलहुँ हम। आइ आने जब तक हमरा 2 रुपया के फायदा मिलते ओते काम करबै ना। आब अहाँके चक्कर में हम अपन पीछा करू। हमर आम दुनू हे ये। हे भगवान, केहन पागल भऽ गेलियै हम कि 1000 के आम 100 रुपया में दऽ देलियै। अब मर्दवा बेच कऽ चलि गेल, हमर बातो नहि सुनला, नहि सुनला। देखलियै दर्शक बंधु, अहाँ सब देखलियै केहन पागल छी, केहन बुद्धू छियै हम। आँय केहन बुद्धू छियै, ओकरा से कंपटीशन केलियै आ 1000 के आम हम 100 रुपया में बेच कऽ चलि गेलियै आ घर में जाकर मारि खेलियै। ताहि दुआरे कहे बिजनेस व्यापार में कभी तो केकरो कंपटीशन नहीं करे के चाही, नहीं करे के चाही। अपन अपन सौदा होता, अपन अपन दिमाग से न बेचब, हमरा जते में नफा होता ते में न बेचब कि केकरो कंपटीशन कऽ के हम घाटा लगा के चलि जाउ घर। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जेहन बेवकूफी हम केली तेहन बेवकूफी अहाँ सब नहीं करब।